अंगन बाजे बजना रे, अंगन बाजे बजना रे, अंगन बाजे बजना रे। आई लालन के, आई लालन के होइ छन मुरन मारे, मुरन मारे, अंगन बाजे बजना रे। आई बउआ के होइ छन मुरन मारे, अंगन बाजे बजना रे। क्या बात है, क्या बात है, बहुत अच्छे। बहुत अच्छे। श्रीमान जी के तरफ से 100 रुपया अलहन। कौन बैंड कहलिए? धीरज, धीरज जी के तरफ से और अंजनी सर के तरफ से सेहो 100 रुपया अलहन। बाबा लुटावथि अनधन सोनमा, अनधन सोनमा, बाबा लुटावथि अनधन सोनमा। बरुआ के बाबा छथिन ने विवेक भाई, बरुआ के बाबा नहीं, चलू क्षमा करबै, कोनो बात नहीं छै। बाबा लुटावथि अनधन सोनमा, बाबा लुटावथि अनधन सोनमा। और के लुटेथिन? हे हे दादी, हे हे दादी लुटावथि हथ कंगना रे, हथ कंगना रे, वर बाजे बजना रे। आई बउआ के होइ छन मुरन मारे, मुरन मारे, दुआर बाजे बजना रे। बहुत अच्छा। चाची लुटावथि हाथ के रे कंगना, हाथ के कंगना। एक मिनट रंजित भैया रुक जाइए। देखियो उम्हर त अन्हार छे महिला दीर्घा में, किनको मुँहे कान नहीं बुझाई छे, तो मुँह कान नहीं बुझाई छे त की करबे, कोनो बात नहीं छे। लेकिन शास्त्र में कहल गेल छे कि जय बरुआ के, जय लालन के उपलक्ष्य में ई कार्यक्रम भ रहल छे, आ हुनका परिवार से ल क समाज तक चचा चाची बाबा मौसी मामी नानी नाना दादा दादी जते गोटे भैया बहिन सब आयल छथिन, हुनकर सब गोटे के मंच पर हाजिरी लगवा के चाही। हाजिरी कोन आबि क द्रव्य के माध्यम से, ओ हमरा ओहिमे नहि कोनो लोभ है, अहाँ दियौ कि नहि दियौ, हम सब तऽ अपन जे काज छै करैते रहै छियै। लेकिन शास्त्र में कहल गेल छै कि ओहि बरुआ के नाम पर जतेक बेर थपड़ी बजतै आ जतेक बेर पुरस्कार एतै, ओहि बरुआ के ओतबे संस्कार और ओकर आयु में वृद्धि होइ छै। हम नहि कहै छी, ज्ञानी लोक सब कहै छथिन। ताहि दुआरे धीरे धीरे सब आदमी, आ ओनाहितो एकटा गीत निकलल छलै बीच में कि किदन किदन करबे गोरी आ देबौ तोरा 500। आ ई सब नहि करबै तऽ जेबै गे तू कामसँ। आ किदन किदन करबही गोरी आ देबौ तोरा 500। अयो ई किदन किदन करतै तऽ ओकरा पनसैया। आ हम अपन समाज के, हम अपन गाम के, हम अपन मिथिला के संस्कार के बचा कऽ रखने छी आ ओहिसँ संबंधित गीत कहै छियै तऽ हमरा सबके 500 नहि मिलबाक चाही। ओना श्रीमान मोहन जी पनसैया से शुभारंभ कऽ देने छथिन तऽ हमरो सबके मोन एकदम करकरायल है कि शुभारंभ पहिल जैसा भेल तऽ बुझू एकदम जय जय रहतै। तऽ आब एहिसँ बेसी नहि कहब। कहै छथिन कि चाची लुटाबथि हाथ केर कंगना, चाची लुटाबथि हाथ केर कंगना, चाची लुटाबथि हाथ केर कंगना। और के चचा नचैत बीच अंगना रे। चचा छथिन बरुआ के यौ, हम तऽ चिन्हबो नहि करै छियै। हे एक मिनट एक मिनट, बाप रे अनिल जी हन चचा भऽ कऽ खुदे कलाकार छथिन आ तखन जे एना मनुआयल रहथिन तऽ नीक नहि लगै छै। तें कि चचा नचैत बीच अंगना रे, बीच अंगना रे। और की दुआरि बाजे अंगना रे, आई बउआ के होइ छनि मुरने मारे, मुरने मारे, दुआरि बाजे कंगना रे। ये वाह क्या बात है, क्या बात है। एक मिनट एक मिनट, देखियौ हमरा होइ छलै कि जे हमर गप के कोनो प्रभाव नहि पड़ऽ वाला छै। लोक सब बुझैत हेथिन कि ओनाही भचर भचर करै छै, टाइम पास करै छै, 2-3 बाजि जेतै भागि जेतै। लेकिन देखियौ बड नीक लागि रहल हन। देखियौ बेसी श्रोता भेनाइ नीक गप नहि होइ छै, जतबे श्रोता छै ओतबे मे आनंद देतै, वएह बड पैघ गप छै। तऽ की कहै छलियै कि चाचा लुटाबथि आ अनधन सोनमा। आ ई जे लाइन सुनलखिन तऽ खुश भऽ कऽ एकटा चाचा अनिल जी के तरफ सँ 501 रुपया मिलल हन। एक बेर कनि हुनका लेल थपड़ी बजा दियौ, क्या बात। आब देखियौ दोसरका तेसरका चच्चा सब सेहो छथिन, देखियौ कते ताव करै छथिन। और की कहबै कि पप्पा लुटाबथि अनधन सोनमा, पप्पा लुटाबथि अनधन सोनमा। एक मिनट रुकिए भाई, सुधीर जी बुझाइया हमर गप के जे सुनलखिन से बुझा ससुर न तऽ गेलखिन यौ। आयो कहाँ छथिन, हमरा तऽ देखाइए नहि दैया। सुधीर जी कहाँ छी? बरुआ के पप्पा चच्चा सबके हाजिरी लागि गेलै, अहूँ लगबियौ अभी कि पप्पा लुटाबथि अनधन सोनमा, पप्पा लुटाबथि अनधन सोनमा। और के लुटेथिन? एक मिनट एक मिनट, एहिमे बरुआ के माय छथिन कि मम्मी? तऽ कनि हाथ उठबियौ तऽ भौजी लगबै बुझाइया, कनि हाथ उठा दियौ। छथिन? अहाँ जे छै से एना जे चुपचाप रहबै तऽ नीक गप नहि ने होइ छै। अहीं पहिले आगू हेबै तखन अहाँके बहिन सब ननद सब सेहो जे छै से कनि धीरे धीरे ससरथिन, तऽ कनि अपनो एम्हर से कनि भेजियौ। तैं कहै छै कि पप्पा लुटाबथि अनधन सोनमा, मम्मी लुटाबथि हाथ कंगना रे, मम्मी लुटाबथि हाथ कंगना रे, दुआरि बाजे बजना रे, आई बौआ के होइ छनि मुरने मारे, मुरने मारे, दुआरि बाजे बजना रे, आई बौआ के होइ छनि मुरने मारे, मुरने मारे, दुआरि बाजे बजना रे, आई बौआ बबुआ के होइ छनि मुरने मारे, मुरने मारे, दुआरि बाजे बजना रे, दुआरि बाजे बजना रे, एहि गाम में बाजे बजना रे। आ जँ नीक लागल हुए तऽ कनि हाथ जे छै से हिला दियौ ने चादर से निकालि।